आपसे भी हंसी है आप ही बताए। बिजली के घर आबि के ओकर बर्तन मोजे है। एकरा से आराम से बात कर, अभी नहीं टोकबे, एकरा से चैन से बात करब। रौदो एकदम चंडाल उगी छै अभी। कल बर्तन धुआ गेल, आरो कोनो काम हब? आब कोनो काम नहीं है, ओतबी काम करे में तऽ अहाँके पसीना छूटि जायत। गर्मी थाकि गेलियै, परेशान परेशान भऽ गेल। गर्मी तेते है न, कथी कहो। चलू ने, जाउ ने अहाँ घरे, आब सबटा काम धंधा भए गेलै तऽ जाउ ने आब घरे, अहाँ रेस्ट करब। कहली भूख न लागल होगा, नाश्ता बना देती तब हम चल जैती। नहीं लगल है, खाय के नहीं मन करे है नाश्ता तास्ता अभी। एहन हालत में आरो भूखल रहबे न तो आरो बेसी तकलीफ होत, देखले हम बनाइए दै छी कनिका चट्टे। हे नहीं बनाओ पड़तौ, ओते एहसान नहीं करे पड़तौ, जाउ चुपचाप घर। हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबै, ई छौड़ा ई बिजली के बर्तन केला मोजै छलै? कुछ ठीक ये बात नहीं है। सोचते सोचते हमरा दिमाग काम देखै छी केना। भैया चा। हाँ गोलगप्पा। आ बम बम कतऽ रहै छौ? अभी देखबो न करै छौ एको बेर। रे गोलगप्पा, कथी कहै छै, ओ तऽ घरो नहि रहै उसका, आ कतक रहै से हमरो नहीं था है। ओ आ केना रहतो, अभी तऽ बम बम के चाल ढाल तऽ बिगड़ल बुझाइ छै, एनी ओनी घूमते रहै छै। अरे गोलगप्पा, तू बम बम सब तऽ एक तुरिया छियै, साथी छी। एकटा बात कह तऽ, तोरा सब लग कुछो बजबो करैत रहै हौ? कोनो ओकरा लड़की उड़की पसंद है की? नहीं तऽ एहन बात तऽ हमरा कहियो न कहलक बम बम कोनो लड़की पसंद हवे। अच्छा ठीक है भाई, तोरा सबसे इएह बात पूछलियो ग, कहियो एहन कोनो मन में होते ने तो हमरा ई बात कही है, नहीं छुपई है। ले तो हाँ, ला चल। की करू, की करू, कर दे कोनो कत्थू के ठेकान नहीं। जिसे दिल का दुश्मन समझते रहे हैं वो दिलदार हो जाए तो क्या करे। सही बात है, लेकिन कते प्रेम करै छी बिजली, आब हमरा से बुझाइए कि हम सब एके जान रही जेना, बड्ड माया करै छी। आब हमर तऽ जीवन धन्य भऽ गेल। मामा अते। हाँ भैया, कान कतऽ गेल छलै? कहाँ कतौ गेल छलियै भैया, साथी सब जोरे घूमे गेल छलियै। ए, कोन साथी सब जोरे घूमे गेल छली? हो भैया, कैला तू एते डिटेल में पूछे छा? केकरा जोरे जबी? गोलगप्पा जोरे गेल रहली घूमे हो। ए, झूठ बोलै छी तो? गोलगप्पा तऽ अभी तऽ हमरा भेटलै तऽ ओ तऽ तोरे खोजे जाइ छलो। आ एगो बात कह तऽ, तू कोनो लड़की से प्रेमो करै छियै? ना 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 भैया, कहाँ केकरो से हम प्रेम करै छियै? के कहलको तोरा? देखिए भाई, तोहर हम भैया छियो, हमरा ला झूठ नहीं बाज। एगो बात कह तऽ, तू बिजली के अंगना में की करै छली? बिजली के घरे भैया, कथी कहियो भैया, हो जाइ छली रास्ता दऽ के, बिजली के पैरे कटा गेलियै तऽ ओकरे लऽ के हॉस्पिटल गेलियै आ उहे इलाज करा के एलियै, तऽ ओकरे घरे कनि बतिया लगलियै। आ एगो बात कहत, हम कहै छियै समाज में छियै तऽ एक दोसर के हेल्प करनाइ तऽ इंसान के कामे है न हो। देखी बम बम, हेल्प केनाइ खराब बात नहीं है, लेकिन हेल्प एतबे न कर जैसे ओ छ जे ई कोन बात रहे, ओकरा घर में जाके जे बर्तन धोके कोन जरूरी छलै? भैया, बर्तन धोनाइ कोन खराब बात? या कहि देलकै मुँह फोड़ि के जे कनि समस्या हबो धो दे, ताहि ला माया लागि गेल भैया। सएह तोरा पर हमरा भरोसा है, काल्हि के दिन में कुछो एहन नहीं करे से हमरा इज्जत पर पड़े, से बात याद रखे, बुझली कि ने? हाँ भैया, हम तोहर क्रिया खा के कहै छियौ, कहियो गलत काम न करबो हम कोनो। से बात याद रखे, बुझली कि ने? कहियो जे कोनो बात एहन भेलो तऽ बढ़िया बात नहीं होतू। नाश्ता खैला? हाँ, हम खैली जो। हम जाइ छी खा लेबै। ई छोरा हमरे दुनिया घूमऽ लगे, लेकिन एकरा ई था नहीं है कि हमरा से बेसी दुनिया घूमने है। हाँ गे my, बोल न तऽ, बोलते तऽ छियौ, कते बोलियौ गे my? कथी कहै छ? हमरा बच्चे में नून चटा कऽ कैले ने तू मारि देला? अति दुख झेले से नीक तऽ मरनाइ अच्छा है ने। ओते गाँव समाज के आदमी और ताना मारे हे। की कहै छ माय, हमरा नसीबे में नहि हो बाल बच्चा के अथी लिखायल। हाँ गे माय, कथी ठीक होते? जते कोइ मिले है सब कहे कनिया ठीक भऽ जेतै, बढ़िआँ भऽ जेतै। कहिया हेतै गे माय? हमरा बड़ अथी भऽ गेल छै माय, तंग ई बात आओर सुनि सुनि कऽ। हँ माय, कोनो उपाय लगा गे। कतौ चलि जाइ, हम बजबो करिए, ए घर में छिए, कतौ चलि गेलै, कतौ चलि, हमरा बुझाइ टेंशन में कतौ और चलि गेलै। केना की देखै छी बरो में। हँ माय, ले राख फोन। घर में जहरो माउर नहीं से खा कऽ मरि जैती हम। ओ भगवान, औ बाहो। ई तऽ अइयै बैठल, हम घर में छत पर जाके खोज के एलियै। कुर्की कथी भेल? कैला कनी छियै? ई पागल खाली कनिते रहे। कथी भेला? ना कुछ भेलै। तऽ कैला कनी छियै? अहाँके हम कते दिन समझाउती, नहि कानू। अहाँ जे करऽ लगै छी तऽ हमरो छाती फातित रहे, अब करऽ के मन करैत रहे। नहि कानू न, चुप, नहि कानू न। नहि कानबै, मम्मी से गप करलियै ग तऽ ओहने कना गेली। कथी कहलक मम्मी? नहि कुछो, ओने कुछो कुछो बात करलियै। तो कथी बात करलियै, कहू न तऽ हमरो। कथी बात करे, बढ़िया जकाँ रहे बेटी से और कहते, कथी कहते? अहाँ कतऽ गेल छलियै? कहाँ कतौ गेल छलियै। ओ कथी रामनारायण काका न है, उहे अपन खेत लेते, उहे खेत के बेना बता करऽ गेल छलियै। कैला खेत बेचै छियै यौ? कोन जरूरी है अखन खेत बेचै के? देखियो, अहाँ तो बाते नहीं बुझी छी। अहाँ के इलाज करबऽ के लागी बहुते पैसा लगते आ बड़का डॉक्टर लग जाय पड़ते, ओहि दुआरे उ खेत बेचलिए या। हम कते बड़का अभागन छियै। दोसर कोई बियाह करि कऽ आने है घरवाली के तऽ धन दौलत होय है, लेकिन अहाँके और बिरहा रहले है, खेत और जमा बेचै छी। हमरा आब नहि, अहाँके हम बात कहै छी, हमरा नहि कराउ दवाई और आब छोड़ि दियौ। देखियो फ्रूटी, जाले तक हमरा शरीर में सांस है ना, तो हम अहाँके कहियो नहीं छोड़ सकै छी। हमर खेत बिका गेल, ओहि लागी हमरा टेंशन न है, बुझलियै? देखियौ, अखुनको कहै छी हम, नहि बेचू खेत पथार, छोड़ि दियौ। जे हेतै नसीब में से हेतै। देखियो, नसीब के भर पर नहीं रहो, आदमी के ना कर्तव्य करऽ पड़ी। आ खेत बिका गेली तऽ की भऽ गेलै? फेन पैसा कौड़ी होती तऽ हम फेन कीन लेबै खेत। अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। जे नसीब से चलि जाइ ने, से दोबारा पार नहि लगै है लै लए। ए, अहाँ तऽ बाते नहि बुझै छी। अहाँ ओते टेंशन नहीं लू, चलू, जे करऽ पड़तै से हम करबै। उठो। हँ हँ, भऽ गेलै, ए भऽ जेतै। हम अपना भाय हाथे पठा दै छियै। हँ, ओहिके लागि अहाँ टेंशन नहि करू। हँ हँ, हेतै हेतै। लिअ बम बम। ए बम बम, कतऽ चलि गेलै छोरा? कहाँ है यार? कतौ कि फेरो नहि तऽ चलि गेलै बिजली घरे। देखऽ पड़तै। घर में तो कोई नहीं लागल है, ने बम बम है ने बिजली है। ई गेलै तऽ गेलै कतै दुनू? देखऽ पड़तै अगाड़ी। अच्छा, एगो बात कहू, पैर आब केना हब? आराम हब कि नहि? गोर तऽ अभी ठीक भऽ गेलै। आ कहली बम बम, एगो बात कहू तऽ? कहू ने। अपना सब जे सब दिना नुका चोरा के भेटैत रहै छियै, कहूँ जे गाम घर के आदमी के पता चलि जेतै तऽ की होतै? ओहिके लागी अहाँ कला चिंता करै छी यौ? पता लागियो जतै ने, तुरंत हम अहाँसँ शादी कऽ लेब। अहाँ तऽ ओते धनिक मनिक छियै आ हम गरीब दुखिया छियै। नहि घर है, नहि परिवार है। कहू तऽ, अहाँके भैया हमरा स्वीकारत, एक्सेप्ट करत? हे भगवान, यौ भैया एक्सेप्ट करो चाहे न करो, हम तऽ एक्सेप्ट करै छी ने। एकटा बात कहू तऽ, अहाँ से भैया शादी करती कि हम शादी करबै? से बात नहीं है बम बम, घर परिवार के नाराज कऽ के शादी केनाइ ई ठीक वाला बात नहीं ने है। घरो पर परिवार खुशी होबऽ पड़लै ने। ऐसा हमर सब तो सही निकल, ई दुनू चोरी में आबि के बतियाई। यौ बिजली, एकटा बात कहै छी अहाँके हम, हमर भैया एक बेर ओते खराब आदमी न चनुरा है खाले। कथी कहू केस नहीं ने माथा पर ताहिके वजह से कभी कभी टेंशन में रहै छै चलि अबैत बाकी दिल के साफ आदमी है। अरे साहब केहन है एगो लड़की ला हमर बुराई करे हमर इज्जत के धजिया बोलबे हम चेनुरा छे रुक आइ तोरा देखबै छी। अहाँ किछो बाजू लेकिन हमरा ई विश्वास नहि यऽ जे अहाँके भैया हमरा स्वीकारतै एक्सेप्ट करतै आ यदि एक्सेप्ट नहि करत तब अहाँ कथी करबै से कहू तऽ। केना नहि एक्सेप्ट करतै न करतै तऽ चनुरा के टकला फाड़ि देबै। एकटा बात कहू तऽ हमरा संपत्ति में खाली भैया के हक है कि हमरो आधा हिस्सा हब आय सब समाज नहीं गाँव में जे कहते से माने पड़ते ओकरा। हम कहै छी हमर मन हब आज शादी करे के तऽ हमर भैया रोकि देते हमरा। ए तू एहि लड़की के लागी तू एते बड़का मन में सपना सजा लेने छै ई तऽ कहियो तोरा हम पूरा नहीं होई देबो। एहि के लागी हमरा जे करत। देखू बम बम हमरा वजहसँ दुनू भाईमे विवाद नहि करू। यदि अहाँके भाई हमरा नहि स्वीकारतै तऽ एना करब ने अपना दुनू कोई अलग भऽ जेबै तऽ कथी भऽ जेतै। संभव ई कहियो न हो सकिए अहाँ से दूर रह के हम जी न सकै छी हम मरि जायब मालूम हब। यौ अहाँ मरे उरे वाला बात कैले करै छियै? जते प्रेम अहाँ हमरासँ करै छियै ने तऽ ओतबी प्रेम हमहूँ अहाँसँ करै छी। हमहूँ अहाँसँ दूर भऽ के कहाँ जी सकै छी? हम अहाँके जीवन भर अहाँके साथ देब। हाँ तऽ से है बीच मझधार में ले जाके हमरा नहीं छोड़ देब। अच्छा ओ बात सब छोड़ू चलू लेट भऽ रहल छै हमरा घास लाबऽ जाय पड़तै बकरी ला। चलू ने हमहूँ काटि देब। भेलै रहै दियौ अहाँ ओतऽ नहि होत अहाँ जाउ अपन घरे हम जाइ छी। सुनू ने हमहूँ कथी? काटि देबै चलू ने। नहि जाय पड़तै अहाँ जाउ अपन घरे चुपचाप हम जाइ- चलू ने अहाँके नहि जाय पड़तै अहाँ अपन घरे जाउ ने हम जाइ छी घास लाबऽ। एको बात नहि ठीक है चलू जाओ बाय बाय चल बाय बाय बाय।